अंगना घर आ चूल्हा चौका करे से किछु नहीं हुआ वाला छौ। की भेल आब? आँय, की भेल आब? सब दिन एकेटा गीत गबै छियै, तोरा नहि बुझाइ छौ? परिछन के गबै छियै, श्राद्ध के गबै छियै कि बियाह के गबै छियै? सब दिन अहाँके पाइ ला ला के दू, कहाँ से ला के दिए पैसा कौड़ी? ओ तऽ हमरा से जबान लड़बै छै तू गे। नहि। बाप भाई के फोन कैलही आ तू पाइ ला? हमरे फोन कर आँ, किया नहीं कैलही? किया फोन कर? छौड़ा है ना बौआइत रहतै, ओकरा बिजनेस ला पाइ कर हम ब्याज पर से उठाबू। कहियो काम करेला आँय? भऽ गेलै, घूमने गेलै कि देम? कनि मनि कमाइ छै तऽ घरमे नून नून हरदी अबै छै कि नहि अबै छै? हँ। कहलकै हम किराना जनरल स्टोर करब तऽ हम नीक जकाँ कमाय बिजनेस कर लेतै। एकटा बेटा यऽ, घरे लग रहत, हमरा घरे पर तऽ नीक रहत ना? तोरो ने नीक रहतौ, साँय रहतौ साथे। खाली नहिरा से हमरा ला के आँय? दिए तऽ बिजनेस करतै। ये तऽ कनि कनि आ कऽ के बाबूजी दऽ कमाइ तऽ देतौ। की करे है, की करे? बुढ़बा कते कमेबे करै छी, बाप कते रे बाप। कमेबे जहिया करै से पैर ओकर टूटलै तहिया से उ पहिने जकाँ कमाइ छै, तोरा बुझाइ छौ? पहिने नहि। जकाँ कमेती तोरा से मांगती आउ? हमरा नहि कहू, हम नहि आँय? मांगू पैसा ओसे। ये केना ने मांगबही गे? ये किया नहि मांगबही? भरबा ढाकी खैबी आ तऽ सुतल रहबही तो? आँय, पाइ किया नहि मांगै छी से कह ना तू। फेर केहन के माथा तू पैसा हमर मांगबै? गरम कऽ देली। केहन के पैसा मांगबै? छौड़ा कतऽ गेलै? हम किया ने कतऽ गेल, नहि गेल। छौड़ा, छौड़ा ढुनकी वाला। ये की भेलो? सरदुआ, हमरा हार्ट के बीमारी है, ई हमरा रोज बोलबाई लगबै छौ। ई बाप भाई के फोन नहीं करै छौ, केना की करबही? की करबी तू? खाली तेल नून तेल लगाबैत रह। एतऽ कटघारा के बात करै छलै, ओकर एक बार छोड़ा लऽ लेलकै। कहलियै बियाना दऽ दितियै, 2-3 हजार रुपैआ दितकै तऽ। सुनलही? आँय? सुनलही ना? हम ठीका सुनलही लेने ना? छियै की? ई सोचै छै, हम सोचै छियै, दोसर कऽ लै छै। भीख मांगै छियै? आँय? भीख मांगै छियै बाप से? भीख मांगै छौ तोरा बाप से गे? भीख मांगै छौ? भीख मांगै छौ? आँय? एकरा खाय। ई दहेज के रुपैआ मांगै छौ। बिजनेस करे ला देता तऽ और बढ़िया न, तऽ कि दामाद तरक्की करता। मुँह जाओ ता कहि के तोरा कमाई में कोरी फुटि गेलौ की? किया नहि जाइ छी कमाई ला? तऽ कमाई ला ने कहै छै कि कथी ला कहै छै? आँय? दोसरे के पैसा पर लालच करे छै, आँय? रेखा, मुंह में मार ना, मुंह में मार ना, एकरा मुंह धकै। दोसर के पैसा कथी मांगै छौ? भीख मांगै छौ? भीख मांग या कुछो करू, दहेज किया के रुपैआ मांगै मांगै छी? छौ ना? दहेज के आँय? पैसा न एक मार मांगो, दू मार मांगो। जखन कते जब पैसा तक मांगे? जिंदा रहबो तब तक देतो। बेटी वाला के सब दिन दिया के हक छै, हाँ। बेटा वाला के जिंदगी भर लिया के हक छै। हाँ, लैत रहू। चुपचाप फोन कर। जेना लगै छै कुआं छै, ले फोन कर। करैत रहतै। अहाँ ले लैत फोन रहू। कर। हम नहि फोन करब। जल्दी फोन कर, फोन कर। हम नहि फोन करब। फोन कर, फोन कर, फोन कर, फोन कर, चल फोन कर। ना कर। हम नहि फोन करब, कहि फोन देली करबी? नहि। सुन ना। लाज के भूत बात नहि मानतो गे। रे सुन ना, तू एने आ ना। एते कुटाइ छै, एते आदि जकाँ कुटै छै सब दिन के बेटी। फोन करबी कि नहि आ करबी? तैयो सुध नहि होइ छौ तोरा। फोन कर। करबी कि नहि करबी? करबी कि नहि करबी? करबी कि नहि करबी? तहन एक नहि फोन करबै। नहि करबही? गे एगो बहुत तेहन होय जे कि सै के तरक्की के लेल की की नहि करै है। वएह ने। आँय? गाना जेवर बनक दऽ के कहै कि से हमर बिजनेस करे आगे बढ़े, आ ई कहियो नहि चाहे जेवर। एना नहि होता, सुन ना। चाहे हमर से आगे बढ़े। अकरा अखन से लेके साँझ तक नहीं मोहलत दही। आज तू पाई अगर नहीं मंगबैली तब तू बुझ रखिए घर में तोहर गुजारा। हाँ, अगर नहीं करबे तो बोरिया बिस्तर ले नहीं राजू आ पैसा लऽ के तब तू अइहे रिटर्न एता। अहाँके हम पैसा लाइए के दै छी, चारो हाथ लऽ लेब। देखी। तऽ एतबा जान ले, पाई नहीं लेबही तऽ घर में तोहर कोनो गुजारा नहीं छौ। बेटा के हम दोसर बियाह कऽ देबै, ओतऽ से हमरा भर ढाकी पाई भेट जेतै आ तोरा एहन सुखल अमील के कोनो जरूरी नहीं। फ्री में बियाह एते करा सुंदर दियौ। बेटा के हमरा बियाह करा दियौ। तितही से बियाह करा देलक। हमरा नहीं चाही। खत्म छल की? किया नहि देखो अपनी हाँ, तऽ बियाह हमरा कर ली। पाई चाही। पाइ नहि दै छै। पाई दीदी तऽ हम लोथो नांगर से कऽ दीती। हाँ, हाँ, तऽ पाइ पाइ कुबरियो कन्ही पाइ। कुबरियो कन्ही से कऽ देती तऽ कऽ लेती, हमरा खाली पाइ चाही। अखन से लेके साँझ पैसे तक पाइ रहल नहि मरे छियै। छै, समझलियै ने? हमरा पाइ चाही। बजबै छनि तऽ मन होइए कि लोल धरतियै ओतऽ बसिया रोटी जकाँ मरोड़ दितियै। सुनले? इज्जत करै छी ने तऽ इज्जत रहू बनि के, समझलियै ने? तऽ की करबै? नहि तऽ हमरा घरे आबै है, समझलियै ने? हमरा हमरा मारबे तो? हमरा मारबे? हमरा मारबे? हमरा मारबे? हमरा मारबे तो के? पाइ मांगो, पाइ मांगो। बाप रे बा, नींद नहीं पड़ै पाइ लऽ चलते लिअ हमरा। पैसा चारू हाथे दऽ दे। पाइ तोहर मलबा बाप के हाथ। लाश गिर जेतो लाश। समझली? तू की बुझै छी? आइ भर छोड़ दही बेटा, अगर मंगा लेलको तऽ ठीक छै, वरना तऽ एकर दोसर प्रक्रिया सोच। दोसर पर की, एक कुटी कुटी काटि देबै, नीमक के बोरा में कस के फेंक देबै। ठीक, हम टेंशन नहीं लिया, अखन हम जिंदा छी। ई पाइ लतै तऽ लतै, बिजनेस तऽ तोरा करही के छौ, लेकिन एकरा एना नहीं छोड़ा वाला छी। रुक तू। ठीक छौ, जो, हम जाइ छी कनि नहीं किस्ती हो वाला। नहीं हो तो दोसर जगह सेटिंग कर ना कोनो लड़की से। अरे, बियाह के बात हम गाँव वाली से करै छियै। हाँ। आ एगो किस्ती उठाबै के बात करै छियै। अगर उठि गेलै तऽ ठीके छै, लेकिन हमरा नहि बुझाइ किस्ती उठतै। किस्ती नहीं देतौ। सधबै कतऽ से? हाँ हाँ, ठीक, हम जाइ छियौ, तू अपन बात ठीक कर। छै। धोचिया, जल्दी कर, जल्दी जल्दी निकाल। हम तऽ पाइ मंगो, एना नहीं छोड़ा वाला छियौ। हमहूँ सास नहीं छी। कि नून तेल लगा के तोरा घर में रखबो नहीं कहै छी। जाइ छी कहिया लेलकै पैसा मांगे लए। यौ अहीं के हम खोजै छली, अहीं की घरे भेल? जाइ छली। की भेल से? हैत कथी, कनिया के आइ 6 महीना पैसा लेला भऽ गेल, बुझलियै? 2000 ककर रुपैआ पैसा? हमर पैसा लेलक। हमर कनिया लेलक? हँ, अहाँके कनिया कहलक कि जे हमरा कनि दऽ तऽ दीदी, हमरा बहुते सूद हमरा पड़लै। पता है ने, सुनू। हँ। कनिये के जे पैसा देलियै तऽ हमरा कहितियै ने। अच्छा, बिना अहाँके- बुझल किया देलियै अहाँ? सुनू, बिना बुझल किया देलियै? अब लोग सर समाज में दर दियाद में ओतेक लोग ने देखऽ लगै छै। कहलक हमर बच्चा बड़ बीमार यऽ, हमरा दिया लऽ कऽ हम हॉस्पिटल लऽ जाइ छी, हमर घर वाला नहि है, अहाँ कतौ गेल रही, तहन हम पैसा लऽ कऽ देने छी एहन इमरजेंसी में, बुझलियै? तो आ तकर देखियौ, बावजूद नहि, अहाँ पैसा एहन के बारे में बात तऽ बजै मालूमे छी। नहीं है आ कनिया हमरा कहनू नहीं है कि अहाँ से पैसा लेने है। तऽ नहि कहने है से हमर गलती अहीं पहिले तऽ पाइ हम नहि केना दै छी। विश्वास कऽ लियौ कि अहाँ देने छियै पैसा? तऽ से अहाँ पुछबै ने जे तू देने छी कि नहि पैसा लऽ कऽ, से कहू पहिले। 2000 रुपैआ लेने एक दूटा पाइ है यौ, आ दौड़ दौड़ कऽ जाइ छी तऽ आइ दै छियनि, काल्हि दै छियनि, परसू दै अच्छा, हम छियनि। पूछबै कनिया से, अगर लेने हेतै तऽ कमाइ छियै ने तऽ दऽ देबै, आ बाहर जेबै तऽ पठवा देबै। कते? देखियौ 2000? हमरा, 2000 ने? हाँ, 2000 रुपैआ हम पैंचा सूद लेने है ने- कि सूद? देखियौ, लेने है सूद पर, लेकिन सूद मूर तऽ हमरा देबे नहि करै छै, सूद कहाँ से देब से कहू चलू, पहिले। कोशिश करबै सूदो दऽ देब, बुझलियै? आ ज्यादा बाजू ने, पैसा लेने छी तऽ पैसा देबे करब। देखियौ, बुझलियै? हम ज्यादा बजै नहि छी, लेकिन जहिना टाइम से आ देली ओहो आइ हम हमर ओकरो हम बेटा देखै छियै की कहै है ओ। सुनू, बिना बिना हमर बेटा आइ बीमार अछि तऽ हमरा बेटा के कहाँ से अहाँ सब कहती जे ऊपर से 1000 रुपया दै छी, लिए जाओ इलाज करबू ग। अहाँके बौआ बीमार पड़ि गेलै? ये बड्ड मोन खराब छै, बुझलियै? काल्हि ओखिन हॉस्पिटल से लऽ कऽ एलियै हन। परसुए तऽ बड़ नीक देखलियै। परसू तऽ कखन देह में की हेतै नहि हेतै, सब देही नहि इहो पता बात छै। छै, जिंदगी के कोनो ठीक छै से पहिले कहू ने, हैं? भगवान छियै कोनो। अच्छा देखियौ, कोनो जोगाड़ करू, बच्चा के जे है कनि इलाज उलाज करबा, आ हमहूँ ओना जाइ छियै कनिया से पुछबै, पुछबै कि आब कहै छियै तऽ विश्वासे करे पड़तै, कहबै कि ओकर लेने छियै तऽ पैसा कनि हम हाँ, कमा कहियो तऽ देबे बुझलियै, करब। कमायब ज्यादा से नहि। नहि, हमरा आ कोनो ककरो लग व्यवस्था कहबै नहि, थोड़ा करब। इज्जत प्रतिष्ठा पर पड़े, बुझलियै? इज्जत प्रतिष्ठा पर हमरा पड़े है कहै तऽ लऽ ठीक कऽ दऽ दिअ, जब एतेक इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छी तऽ एना नहि होइ छै। कला में कोई नहीं जाला, एहि कला में सब जाला। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा ओतऽ? हँ। हँ, कहत की हाल चाल छै से कहत ने। ठीक छै। कहलियै की की बात? जतरे बना के जाइ छलियै। ओ कहलियै की जे छौड़ा एम्हर उम्हर बौआइत रहै छै की। हँ। तऽ कहलकै दिल्ली बम्बई हमरा मन नहि लगैया, तऽ एकटा बेटा छै, कोनो माय चाहतै कि आँखके सामने रहै की ककरो होइ छै। तऽ कहलकै कि जे एकटा कटघेराके बात केने छी माय गे, जे पाइ होतौ तऽ व्यवस्था कर। मौगी के एते मारै छियै, पीटै छियै, छौड़ो दशा करै छै जे नहिरा से भाय बापके कही किछु पाइ कौड़ी देतौ तऽ कटघेरा लऽ के अपन दोकान दौरी कऽ लै छी। नहि मानै छै, कहै छै नहि जे हम नहि कहबौ बाप महतारीके, आ सात गड्ढाके मार मारै छियै तैयो नहि। हमहूँ बेइज्जत करै छी, गारि पढ़ै छी, तैयो नहि तैयारे नहि होइ छै। तऽ कहलियै किछु पाइ यऽ तऽ चलाबू, आ हमर बेटा दोकान करतै, कमाए लगतै तऽ धीरे धीरे अहाँके दऽ देब। देखथुन एगो चीज, मेन बात तऽ ई छनि जे कहै छथिन जे कनियाके पैसा लए मारै पीटै छी, जे नहिरासँ पाइ लागल, ई तऽ बहुत खराब बात करै छथिन। ओकरा मारि पीट कऽ हिनका पैसा नहि दऽ देतनि लऽ कऽ। आँय, बेटीवला ककरो एक बेर दै छै, 75 बेर नहि दै छै, बुझलखिन? ओ आ दोसर बुझलियै, बात- लेकिन ब्याज पर जे उठेबै आ बढ़ैत जेतै, ताहि लेल सोचलियै कि दितियै आ ओकरो धीरे धीरे सधा दितियै तऽ कमा। ब्याज पर जे उठेथिन तऽ से समधिके फोन कऽ कऽ कहथुन ने जे एना एना हमरा काम अछि, से हमरा पाइ दिअ, आ हमरा जब भऽ जायत तकर बाद देब। आ एगो बात इहो सुनू तऽ, हमरासँ जे मांगै छथिन से ई करिया छौड़ा जे छै, ओकरो बेटा बीमार रहै ने, ओ अपने घर पर नहि रहै, ओकरा लऽ कऽ 2000 रुपैआ देलियै। अखन हमर बेटा बीमार है, एकरासँ मांगै छियै तऽ ओ पैसा कहै आब हम कमायब तऽ हम देब पैसा लऽ कऽ। ना तऽ सब से एक पहिले रंग के कहू। देबऽ लेबऽ वाला नहि होइ छै। दोसर चीज, बेटा जे एहन ई हट्ठा कट्ठा 5 फीट के जवान जे बनेने छथिन, से बेटा के हाथ पैर नहि चलेतन? हँ, तऽ बेटा के ओकरे खून कमा लागल छै ओकरे देहमे। कमाए खटाए ला नहि से पहिले व्यवस्था कहू, करै छी। तऽ दिल्ली बम्बई अहाँ नहि तऽ जेतै, उल्हने पढ़ल देबऽ लिखल- लगली। उल्हन नहि जे दै दिल्ली छियै, बम्बई पढ़ल- जाइ छै ओकरा उल्हन बोखार पढ़तै। लागि जाइ छै। बोखार लागि पानी जाइ नहि छै। लगै छै ओकरा। पानी केना नहि जेतै, रहतै ओतऽ 2 दिन 4 दिन रहतै आ भागि औतै तहन होतै पानी? आँय, से देखू, कहत पाइ देब कि नहि देब से कहू, एते व्याख्या नहि हमरा कहै छी, प्रवचन सुन। हमरा नहि है पैसा जे हम पैसा लऽ हँ, कऽ तऽ एना देब। कहू ने जे पाइ नहि देब। पाइ रहत तहन ने देब अपना। तऽ एते हमरा केना समझाबऽ लगली बुढ़िया दादी जकाँ? हमरा नहि समझाउ, हम अपने टोल पड़ोस के लोक के समझाबै छी। बुढ़िया दादी की भेल? अपने बुढ़िया दादी छै तऽ लोक हिनका कथी समझतन बुझतन से पहिले कहू तऽ। आँय, भरि अथी कथी अपने उजाड़ने फिरै छथिन तऽ के दोसर हम की कला करथिन उजाड़ने तऽ? फिरू? अहाँ उजाड़ने फिरै हाँ, छी। उजाड़ने दोसर फिरै कोनो छी काम खाली नहि है। तऽ। अच्छा, बैगन अदौरी के काम झोर बनबै छी, काम भात बनबै छी, तऽ भर हिनका डाँट नहि खाइ है, छी हमरा आ भर किया गाँव ने बौआइ हमरा छी। घर से फुर्सत नहि है जे हम नहि कतौ जायब कहै आ हम ककरा मारबै आ पिटबै आ खून करबै। पैंचा उधार मांगि देली तऽ एकरा से भीख मांगि देली, नहि कहै छी भागा ना तऽ। मांगै लए एली हन कि नहि? ऐसा नहीं तऽ भीख मांगती से। कहाँ गेल छलियै? कतऽ जेबै? पाइ पाइ कौड़ीके उद्देश्यमे गेल छलियै, कोनो नहि दिअ ला तैयार छै कर्जा। की करियै? एना नहि हुअ वाला छौ। ई मौगिया थेथर भऽ गेल छै, केतबो मारै छै पीटै छै, हमहूँ एते दशा करै छी तैयो नहि बाप भाइ से पाइ मङ्गै छौ। की करबही तू? हम तऽ कहै छियौ कि एकरा रास्ता से हटो, दोसर बियाह करबौ आ पाइ कौड़ी अपने बिना मंगले चलि अतै। कर्जो कर्जो महाजनी ककरो से लिए पड़तै, समझले? तोरा हम आइ से कहै छी, तोरा तऽ हम कहिया से कहै छियौ कि जते जल्दी तते जल्दी हमर दोसर बियाह कऽ दे। बाप रे बाप, पाइ जे मांग लेलियै कर्जा से ओ मौगी चुंगली हमरा एते बेइज्जत करऽ लागल। चाँव चैला बेटा छै, ओ कमाय ला ने कहै छै, खोटाय ला ने कहै छै। कैला तू गेली दोसर से मांगे? की करियै, आब धोछी के जलमे नहि मांगै छै तऽ की करियै हम? नहि मांगे तऽ छोड़ि दियौ, ओकरा दुनिया से हटा दी हमेशा हमेशा के लेल, आ दोसर बियाह हमरा कऽ दे, अपने नकदी देतौ दुनिया के। तऽ दुनू के मिल के करऽ पड़तौ ना। सुन, एना कर, तू घर जो, घर जो, बुझलिही? हाँ। आ तू अपन व्यवस्था जोगा ले केना की करी के, हम आबै छियौ पीछे से, हम पीछे से आबै छियौ, तू जो घर जो। ठीक। एनाहिते होइ छै। भरने जा रहल छियै? देखथुन, भन भन आइत नहि जाइ छियै। ई ललिया नहि छन? हाँ। ई हमरा कहै है जे पैसा दै लए हैं। कथी आ कर्जा? पुतोहु के, हाँ, आ पुतोहु के मारे पीटे छै जे हमर बेटा बिजनेस करत। इएह पहिले कहत जे बेटा के बिजनेस करे ला तऽ अपन बाहर भेजतै कि ने? बाहरो भेज सकै है। आइ जे बेटा कमेतै खटेतै अपन बढ़िआँ सँ पैसा कौड़ी वाला हेतै, घर दुआर ओहन बन्हने छै हैं, आ पुतोहु के चूड़ै है तऽ हमरा पाइ आनि कऽ दे। ओ बेचारी कतऽ से पाइ आनि कऽ ओ देतै? कतऽ से पाइ देतै इनके? आँय? पुतोहु से तऽ जे चूड़े है से चूड़े है, अपना घरमे जे करै छै से करै छै, आ तकर बावजूद ई हमरासँ जे एलै हन लड़ै लए तऽ अहू लए लड़ि कऽ गेलै हन। ई बात ठीक भेलै? यहाँ हमरा ना, कहू। ई बात ठीक नहि भेलै। आँय, कर्जा हमरा- बना एलै तऽ अहाँ से लड़बो केलक? लड़लै हन, कहै छै नहि देब तऽ नहि दिअ, आ एना बात नहि बाजू। तऽ कहबै ने जे बेटाके जे हट्ठा कट्ठा 5 फीट के जवान के रखने छै से कथी लए रखने छै? तऽ बिहार में पुलिस दरोगो भेज सके, पढ़ल लिखल है लड़का। वएह ने। अब कर्जा खुद नहीं खुले कथी लए? आ कर्जा खोजने फिरै छै जे दोकान करतै तऽ कटघारा करतै तऽ ई करतै, एहनो कतौ भेलै हन? घर देख छियै एते बढ़िया बनेने छथिन कि तऽ महल लायक छै, तऽ कर्जा कला मांगे छै तऽ बीबी अपना नहि होतै पूंजी हुनका आ बिजनेस घर करता। घर बना लेने छै, अभी तक प्लास्टर करबेने छै। देखै छथिन जे अनका भरोसे बेटा जन्मेतै ओकरा जीवन में कहियो भवंश होतै? बेटी वाला के कल्पेतै? दहेज प्रथा के कते कानून चलल छै से देखै दहेज छथिन? प्रथा तऽ अखन कहलहुँ तऽ आँय? जे अगर ओ खोजने घुरे अखन पुलिस दरोगा नहि खोजने फिरै छै। एहन क्लेम के क्लेम मिले तुरंत जे अंदर आँय? कऽ देतै। आ तकर बावजूद देखथुन जे एहन करै छै, जुर्माना लोक के सेहो लागै छै। लागबे करै छै कि खोजबे करै छै आ ओहन जतऽ देखै क्लेम छै जे के। दहेज देलकै लेलकै हन तऽ ओतै दरोगा पुलिस पहुँच जाइ छै, प्रशासन। चोरा छिपा के लोक दऽ दै छै। आँय? बुझलियै? नहि तऽ दहेज प्रथा तऽ बंद छै, सरकार ठीक बंद छै, केने। जाइ छी, हमरा बौआ के ठीक है, मोन जाउ, खराब जरूर छै। नहि करब। हमरा अपने पैसा के जरूरी है, हमरा जे लेने है से तऽ हमरा देबे ने करैया, फेर हम कतऽ से लऽ कऽ नहि नहि, लेबै? एहन काज नहि करब। की तू एना नहि मानऽ वाला छै? एम्हर एम्हर, तू एना नहि मानऽ वाला छै। की चाहै छै कह तू? तोरा आब खड़हरा से खड़हरा से कहली ना कि हम नहीं मांगू पैसा। आइ तो राम राम सत्य छौ, आइ तो राम राम सत्य छौ। की बुझै छै तू? हाँ, पाइ नहि मंगबैली तऽ तोरा घरमे डिहो रानी बन के रह देबौ। आइ तोहर जतरा खटपट भऽ गेलो बौआ। तोरा कहलियो पाइ मंगवा दे, एहि घरमे महारानी बन के तो रहबे। तो चाहै छै कितने हम पाई मांग के ला दुआ के? एके बेर कहली लास्ट में तू मांग के ला देते तब ना माय बाप के, कहाँ से ला के एके बेर देते? कहली तोरा कमा के हम यहाँ दियाबे छै। आँय, हरहरा से तोरा झटबो तकरा बाद होतौ। की बुझै छी तू? की बुझै छी तू गे? की बुझै छै? आइ तो राम राम सत भेले छ, भेले। नहीं नहीं नहीं। गए, अखन तक तो नून तेल लगा रहल छै, एकरा तऽ हम कहलियै खत्म कऽ देने होबी तू। एकरा बान्ह के मार, चल चल चल। हाँ देख, हाँ, लाठी करू। चल। उठ, चल चल, उठ। चल तू चल। उठ उठ चल। गाने से काज नहीं चलते, उठ। चल। उठ। चल निकल, चल चल निकल। कह रहल छियै ने, इम्हर चल, इम्हर। तू एना नहि मानऽ वाला। ए, पकड़ पकड़। रस्सा लपेट दे, रस्सा लपेट दे। बाय बाय नहि मंगबेबे तो। पकड़ एकरा, पकड़। पाइ नहि लेबे जतन तक तहन मरला हवा। लपेट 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 लपेट। रा जागा पूरा लपेट, नीचा से, नीचा से लपेट। ला दोछी के जलमल गेल, कहै छी खइहे साँके गइहे भाके, एहन नहि हुआ देब। आब एकरा नीक जकाँ झटू। चल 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 जो, अभी तू रुक जो ना। आप देखिए एकर मसाज बढ़िया जान जकाँ। प्यारा नहीं छौ तोरा, जान प्यारा नहीं छौ। दही दही दही। ऐ ना बेटी, अभियो कम से कम दिमाग नहीं काज करे। जे भी पैसा ला के देबही, देबही बाबा के फोन कर दीही, पैसा ला के देतो। देबही बाजना ये बाजना अखनो कि हाथ से तोड़ दिया, घेर तोड़िया। नहीं पाई पाई मंगेबी नहीं मंगेबी नहीं मांगते। चल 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 चल। एकरा हमेशा हमेशा के- दौड़ ध्यान। पागल पागल भऽ गेल हन, क्या काज कर छी? बाप रे, मार देते और हे जुलुम कऽ देते। की भेलै? सनक गेलै ने जुलुम। छेक माय देने बेटा। छै। हे भगवान, हो भगवान, यौ अपनी शरम नहि होइया अहाँके? आँय, घर बानी छी आ हिनका करती दिमाग साफे दिमाग नहि दर्द भेल छलै। पेट मे दर्द कहै छै अहाँ सब? बाँहि देखो कते मारि मारलकै कनिया के। ना बाप रो बाप रे, बेचारी के कनिया की भेल छला? कथी लए मारै छला? आँय, देख ले जे दहेज के लालच एते तऽ नटिन हम बुझते छलियै अहाँ छियै, कोना मारते बताउ सुनू तऽ। ना, हमरो संगे झगड़ा कऽ के एलखिन जे हमरा बेटा के कहियो बिजनेस ले, बेटा करत बिजनेस से पाइ दै ले, आ आइ बेचारी के कहै जे हम पुतोह के मारै कूटै छियै, दुनिया के केओ ने नैहरा से पाइ आनि कऽ देले। आ देखे में केहन सुंदर लगे, केहन काम करे। केहन काम करै छी? अपना कोन एना मारते होता ना। आ सुनू ना, सबके होने होता। जब अच्छा तो हिनका देखियो ना, कसाई ने एते सुंदर शरीर लऽ के यौ अहाँ कमा के नहि अथी कर सकै छियै? अपना घर अच्छा जी, बैठा दे ना पुतोह के मारते। कमा के नहि खा सकै छै। बचाओ, बुझलियै? थाना के फोन करियो, सबटा निकाल अभी देतै। तुरंत थाना वाला के फोन करब, तुरंत तुरंत अहाँके अरेस्ट भऽ जायत। केहन होइ छै से निकाल देतै। तुरंत अरेस्ट भऽ जायत। हम की जान गेलियो के दहेज प्रथा के कानून अभी चलि रहल छै। हँ, केहन होइ छै? जे दहेज गेल पुतोह के हत्या कऽ रहल छलै हमसे। बात के समेट, बात के समेट। ए ए, कथी बात के समेट? हम तऽ सौंसे हल्ला कऽ देबै। आँय? एना केना है? ना लऽ जा अपना घरे। अहाँके सुनू, फिर अहाँ गाँव के अथी छियै कि नहि छियै? हाँ। अहाँ टोल फ्री नंबर पर कॉल करू, भऽ जाउ पुलिस तोरो। फेर दिमाग ठंडा भऽ तुरंत जेतै। चलि जेतै थाना, सुनू, तुरंत सुनू। अरेस्ट मुँह चमकै छै अखन, हम आँखि मुँह चाहै चमकै छियै छै, देखियौ ने गाँव भैया। समाज में पुलिस नहीं आवे। ओ आइ तारीख के बाद एना नहि मारब पुतोह के। रोज तऽ काय खटखट करते छला, कनि सुधरि जा। लाज दिमाग शरम ठीक नहि कर। होइ छै केना कऽ बियाह के मन छै? बेटी देखे में भेल नहि ने लगै छै तऽ है, बेटी के काज दर्द जे की करे। बुझतै? अखनो बचै के है, अखनो अगर बचै के है तऽ गलती मानू आ परिवार के समझ के घर में दुनू माय बेटा आ जाओ कमाओ, हटक तऽ शरीर है, दिल्ली पंजाब कमाओ, की चाहै छियै अहाँ सब? बिजनेस करू। आँय? पुलिस हम मंगाबू? बोलू। शरम पुलिस सब के लवांगा रह दियौ, सबके घर में एतबा होइ छै। सबके घर में नहि होइ छै। लाइना पहुंच जाइ छै। चल बर्तन इज्जत मार। के साथ रखबै हिनका, आइ के बाद नहि मारबै। ठीक से लऽ जा। आ ठीक से जब रखबै। अहाँ सबके बजाबऽ नहि के छलियै। ओ बजा बजा दिमाग ठंडा कऽ दियौ। हम अपना घर में ना हारमोनिया बजाब चाहे ढोल पीटू, कोनो मतलब नहीं। पिटू, शांत हारमोनिया रहू, शांत बजाउ। रहू, हल्ला नहि गाँव करू। समाज के खराब करे से बड़ नीक नहि। जखन पुलिस के डंडा खेतै तब दिमाग ठंडा भऽ अरे जेतै। जाओ ना कि यहाँ पुलिस पुलिस चुप ना, अहाँ तऽ आओर फंसा दियौ। हमर बहू है तऽ हमरे होते बीच में हमर कथी? बाप अच्छा बहू होतै तऽ मारते, अते मारते। आर के बहू है कि नहि? हमरो बहू है कि नहि? मारै छियै? अहीं के बहू है जे तीस मारऽ लागल पेरू में। मार देबै अहाँ, हिनको बेटी के। समाज में जइया जा, तऽ चल, डंडा चल। करबै तऽ नहि हेतै? नाक कटेबै, घिनेबै तऽ तकरा जान हत्या करबै, लोक छोड़ि देतौ नहि तऽ। एना जे कर देतै सुनू समाज पहिले, एकरा बड्ड मन चढ़ल छै, लोको सब से एनाहिते लड़ै छै, एकरा भेटे एक बेर करा दियौ, बुझलियै? आइ दिमाग ठंडा आइ भऽ के बाद जेतै। जे कोनो घटना करतै ने तऽ तुरंत पुलिस के हँ, वएह करब। बुझि गेलियै?